नीतीश कुमार एखन जीविका समूहसँ जुड़ल महिला सबके 10-10 हजार रुपया देलखिन हँ। ओहिठाम एतऽ चायके दुकान पर महिले चाय बना रहल छथि आओर अपने लोकनि देख सकै छी जे एतऽ जे हमरा सब गप करऽ लए बैसलहुँ हेँ, तऽ एहि दुकान पर महिला चाय बना रहल छथि। आओर ई एकटा आत्मनिर्भर महिलाके जे छवि छै, जे नीतीश कुमारके एखन 10,000 देनाइ या फेर एकरा बाद 2 लाख रुपया, 2.5 लाख रुपया आओर देनाइ, जाहिसँ आत्मनिर्भर बनैत महिला आओर अपन अपन किछु काज कऽ सकैत, तकर एकटा ई छवि हमरा सबके नजर आबि रहल अइ। मतदाताक मोनक बातक जे यात्रा छै, ताहिमे हमरा सब समस्तीपुर जिलाके सरायरंजन विधानसभा पहुँच चुकल छी। एतऽसँ वर्तमानमे विजय कुमार चौधरी विधायक छथि। एतऽ किछु मतदाता सब छथि, चायके दुकान छै, सब चाइयो पी रहल छथि आओर बैसल छथि, गपशप चलि रहल छै। आओर सबसँ बड़का बात छै जे मिथिलामे अधिकतर अहाँ देखबै चौक चौराहा पर जतऽ चायके दुकान रहत, ओतऽ राजनीतिके गप बहुत होइत रहै छै आओर सबके राजनीतिके विषयमे बूझल रहैत छनि। तैँ हमरा सब एतऽ बैसै छी आओर बात करै छी हिनका सबसँ आओर जनबाक कोशिश करै छी जे हिनकर सबके मोनमे की चलि रहल छनि। की नाम भेलै अपनेके? जवाहर। तऽ की आबऽवला चुनावमे बदलाव देख रहल छियै या फेर फेरसँ नीतीशे कुमार? देखियौ, ऊपरवला जाने। अब नीतीश कुमार। अच्छा, समय एतै सब तऽ तक सएह बोलै है। सब सएह बोलै। सएह बोलै, तऽ हम जे सब बोलै है से हमहूँ आर बोलै छी। की मतलब, जे नीतीश कुमार जे काज सब केलखिन हेँ, ताहिसँ खुश छियै? आओर की की काज ओ केलखिन हेँ, से हम जानऽ चाहब। काम तऽ केलखिन हँ बहुत। कनिक जोरसँ बजियौ ने। काम तऽ बहुत किए हैं। अपने भाषामे, जेना मैथिलीमे बाजि अच्छा रहल अच्छा, हँ, काम बहुत केलखिन हँ। छी। ई जे बिजली फ्री भेलैए एखन 125 यूनिट, तकरा केना देखै छियै? जनताके भलाई लए भेलैए या फेर एहिना चुनाव? जनतेके भलाई लए भेलै। जनताके। जनताके भलाई, हँ जी। एहि महीनासँ तऽ बिल नहि आबैत हेतै? नहि, बिल उल नहि अबै। नहि आबै छै? नहि। एहि बातसँ खुश छियै? हँ, खुश छी। पेंशन सेहो बढ़ि गेलैए 400 टाकासँ 1100 1100 हो गेलै, ओहो बढ़िआँ। तकरा केना देखै छियै? ई तऽ आर हमरा लेल खूब सुविधा हुए। अच्छा, अहाँ जे बाबा कहि रहल छियै जे फेरसँ नीतीशेके देख रहल छियनि, एक तरफ तेजस्वी यादव सेहो कहि रहल छथि जे हम उम्मीदवार छी आओर एकदम दावेदारीसँ छथिन मैदानमे, तऽ हुनका किया नहि, युवा चेहराके मौका किया नहि देबऽ चाही? देखो, सब कामके ऊपर निर्भर है। अहाँ मौका भेटतनि तखन ने। अहाँ जे अहाँ जैसन काम करबै, वैसन तऽ अहाँके नाम लेबे ने करतै लोक। तऽ हुनका बनेबनि तखन ने ओ काज करथिन। अहाँ सब मौके देबनि तखन ने। अब देखियौ, ओ तऽ बनाबैके लेल तऽ समय, हँ, समय अयतै तऽ ओहो बनथिन कि, अइसन बात नहि है। मतलब एखन हुनकर समय नहि मानि समय समय नहि अयलनि हन हुनकर अभी। किया? मतलब हुनका की नव बुझि रहल छियनि राजनीतिमे? चूँकि ओतऽ बहुत पिछला इलेक्शन सबसँ एकदम मुखर भऽ कऽ सामने छथिन जे भाय, हम अहाँ बनायब तऽ हम ई काज कऽ देब, हम ओ काज कऽ देब, तऽ फेर किया नहि? की कुछो नहि केलखिन ओ, कुछो नहि केलखिन। अभी जे तऽ ई कऽ देलखिन। अभी देखियौ, 10,000 रुपैआ जीविका दीदी सबके। 10,000, हँ, जीविका सबके। तऽ अहूँके परिवारमे भेटलै? जी, हमरो परिवारमे, परिवार। किनका भेटलनि? हमरा परिवारके। अच्छा, अहाँके कनिया? जी। ओ मतलब जीविकासँ जुड़ल छथिन? जुड़ल छथिन ओ। तऽ एखन जे ओ पैसा देल गेलै आ परसू, ताहिमे हुनकर आबि गेलनि? नहि, नहि एलै हन। 3 तारीख वलामे एतै। 3 तारीख वला? 3 तारीख वला। तऽ एकरा केना देख रहल छी? 10,000 दै के की मतलब छै? 10,000 दिएके एकरा सब कुछ बिजनेस बिजनेस प्रति करतै, करैके बाद जे है से कि अगर आगे बढ़तै तऽ ओहिसँ पैसा आर बेसी देथिन। मतलब महिला सबके आत्मनिर्भर बनाबै। आत्मनिर्भर बनाबै। हर घर एक एक महिलाके, एक एकटा महिलाके देल गेलनि हँ। जे सब जीविकासँ जुड़ल छथि खासकर, हुनका सबके खातामे पैसा एलनि हँ 10,000। जे बाकी छथिन, 3 तारीखमे हुनकर सबके एतनि। की नाम भेलै अहाँके? रूप नारायण राय। की राय जी, अहूँ हिनके जेना फेरसँ नीतीशे कुमारके देख रहल छियनि? अहाँ कोन पार्टीसँ छियै? हम पार्टीसँ नहि छियै, हम मीडियासँ छियै। अच्छा। पत्रकार, पार्टीसँ नहि। आब बतलबै छी। हम सरकारी कर्मचारी छलहुँ हेँ, रिटायर केलहुँ हेँ। ई सब राजनीति उनट फेरमे नहि रहै छी। जे परफेक्ट छै से हम बजै छी। तब कहला एखन जे दोकानदारे दोकाने पर बैठ कऽ लोक राजनीतिक बतियाइ छै, उल्टा सीधा जहाँ तहाँ बजै छै, ई सबमे हम नहि रहलहुँ अभी। नहि रहै दे, लेकिन लोक बातचीत तऽ करिते छै ने। मतदाता तऽ अहूँ छी। यहाँ रहबै तब ने। अपना तऽ सचिवालयमे ड्यूटी छल हमरा, ओतऽ ने रहै छलियै। हँ, तऽ यहाँसँ कोइके सम्पर्के नहि छलै। हमरा इलेक्शन कराबऽके छलै, इलेक्शन वोट देबऽके तऽ नहि छलै, करबै छलियै। बस ओतने जनै छी हम। राजनीतिमे कोनो गपशप नहि? नहि नहि, हमरा राजनीतिसँ कोइ मतलब नहि। आओर किछु गोटे सब छथि, हम हुनको सबसँ बात करै छी। अहाँके की नाम भेलै? पप्पू राय। की राय जी, अहाँ बदलाव देखै छियै या फेर नीतीशे कुमार? बहुत बदलाव है और नीतीश कुमार ही फिर से बनेंगे। मतलब अहाँ सब नीतीशे कुमार से खुश छियै? जी। अहाँ सब नीतीशे कुमार से खुश? जी। की सब काज देखै छियै नीतीश कुमार? रोड, बिजली, स्कूल, हॉस्पिटल, अब क्या चाहिए? यही तो जनता को चाहिए। अपने मैथिली में बजियौ ने। जी। मैथिलीए में बजियौ ने। मैथिली में रोड चाहिए, बिजली चाहिए, स्कूल चाहिए, हॉस्पिटल, इलाज चाहिए, और क्या चाहिए? यही सब चाहिए। जे तेजस्वी यादव छथि, ओ कहि रहल छथि जे हुनका बनेबनि तखन ओ आओर नीक काज करथिन, तऽ हुनका मौका किया नहि? नहीं नहीं नहीं, वो नहीं बन यहाँ यहाँ से कोई, यहाँ से बस नीतीश कुमार। तऽ युवा छथिन ने, युवा के मौका तऽ भेटबाक चाही। कहै छथिन नीतीश कुमार बूढ़ भऽ गेल छथिन। हाँ, भले नीतीश कुमार के बगल में उनके जगह पर दूसरा को आ जाए, लेकिन तेजस्वी यादव नहीं। अच्छा, मतलब नीतीश कुमार के हटेबनि तऽ केओ आओर एथिन, पर तेजस्वी के नहि देख रहल? नहीं नहीं नहीं। से किया? तेजस्वी यादव से एते नाराज या फिर असंतुष्ट किया? वो अब आएंगे, फिर से भ्रष्टाचार आ जाएगा। अपने भाषा मैथिली में बजियौ ने। नहीं, मैथिली में नहीं आना भैया। ठीक छै। हम चलै छी। जखन देख रहल छियै जे नीतीश कुमार एखन जीविका समूहसँ जुड़ल महिला सबके 10-10 हजार रुपया देलखिन हँ, ओहिठाम एतऽ चायके दुकान पर मैले चाय बना रहल छथि आओर अपने लोकनि देख सकै छी जे एतऽ जे हमरा सब गप करऽ लए बैसलहुँ हेँ, तऽ एहि दुकान पर महिला चाय बना रहल छथि आओर ई एकटा आत्मनिर्भर महिलाके जे छवि छै, जे नीतीश कुमारके एखन 10,000 देनाइ या फेर एकरा बाद 2 लाख रुपया, 2.5 लाख रुपया आओर देनाइ, जाहिसँ आत्मनिर्भर बनैत महिला आओर अपन अपन किछु काज कऽ सकैत, तकर एकटा ई छवि हमरा सबके नजर आबि रहल अइ। हमसब हिनकासँ बात करब आओर जानबाक कोशिश करब जे ई की नाम भेलै अहाँके? अनीता देवी। तऽ ई चायके दुकान पर अहीं रहै छियै भरि दिन? हाँ। की लागैया जे आबऽ वला जे चुनाव छै, ताहिमे फेरसँ नीतीशे कुमारके देख रहल छियनि या फेर बदलबनि हुनका? कथी लए बदलबै हुनका? किया नहि बदलबनि? आ बूढ़ो भेलखिन ने। बूढ़ भेलखिन तऽ मदद करै छथिन तऽ बदलबै केना? अच्छा, अहाँके भेटलैया 10,000 रुपया? कहाँ मिललै ने अभी। फॉर्म भरेलैया? हाँ। अच्छा, तऽ एहि बेर मौकामे अहाँके नहि भेटलै, 3 तारीख वलामे भेटतै। ठीक है। तऽ केना देखै छियै ई जे नीतीश कुमार एखन 10 हजरिया देलखिन हेँ सबके, हर घरमे एक एकटा महिलाके, तऽ ओकरा केना देखै छियै? मने की ऐसा की हेतै? की होतै? साथ सङ्गी सब दै छथिन तऽ की होतै? मदद करै छथिन तऽ मदद करबै हमहूँ आर। आओर की की भेटै छै अहाँके? की की योजनामे लाभ भेटलै? आ राशन सब भेटै छै घरमे? राशन तऽ छियै 10 गो, 12 गो, 35 किलो मिलै है हमरा आरके। हमरा आरके राशन कार्ड कहाँ है सासेमे जोड़ल। कते भेटै छै? 35 किलो? हाँ। छियै कए गोटे? 12-13 गोटे छियै। पूरा परिवारमे 12-13 गोटे? हाँ। कएटा बाल बच्चा छै? हमरा चारि गो। चारिटा, मने बेटी कएटा, बेटा कएटा? तीन गो बेटी, एगो बेटा। अच्छा, तऽ चारू गोटा पढ़ै लिखै छै? कहाँ, एगोके शादी केने छियै, नहि पढ़ै, एगो पढ़ै। अच्छा, बाकी सब? सब घरे पर। अहाँके मतलब पतिदेव, हस्बैंड की करै छथि बस? इएह ठियाँ रहै छथिन। अच्छा, अहूँ रहै छी, ओहो रहै छै? हाँ। दुनू गोटा मिल कऽ काज करै छी? हाँ। तऽ की लागै छै जे अहाँ सबके एक तरफा जे छै से मोदी आओर नीतीश, मतलब महिला कहै छै, महिला सब नीतीशेके मानै छथिन, हुनके वोट दै छथिन, से किए? से किए तऽ सरकार छथिन तऽ हुनका देबै ने वोट। मतलब हुनकर काजसँ खुश छियनि सएह ने? देख सकै छियै जे एक एक तरफ ई कहल जाइ छै जे महिला जे छै से एकदम नीतीश कुमारके एकदम कोर वोटर मानल जाइ छथिन आओर एखन 10 हजरिया सेहो हिनका सबके घरे घरे भेट रहल छनि। तऽ अपने की की नाम छै? ओम प्रकाश राय। राय जी, की एहिबेर बदलाव देखै छियै सरकारमे या फिर नीतीशे कुमार? नीतीश कुमार बोल रहेगा। किया नीतीश कुमार? उनका काम बहुत बढ़िया चल रहा है। अपन मैथिली भाषामे बजियौ ने, अपना भाषामे। मैथिली भाषा तो उतना नहीं जानते। जेना घरमे बाजै छियै, घरमे बाजैत हेबै ने। बहुत बढ़िया काम हुई है और इसलिए हम नीतीश कुमार को फेवर में हैं। अपना भाषा, घरमे केना बजै छियै भाषा? जे अपना घरमे जे खाइ लए दै लए कहै छियै, से सब केना बजै छियै मैथिलीमे? बाजै छियै। तऽ आइए एनाहिते जे बजै छियै से वाला बजियौ, हिन्दी नहि बजियौ। नहीं। तऽ नीतीश कुमारके किया फेरसँ मुख्यमंत्री? ओ तऽ बूढ़ो भेलखिन ने। नहीं, वो बूढ़ होने से नहीं जो नहीं, अपना भाषा, घर वाला भाषा में बजियो ना, खाली फिर हिंदी ओ कते सुंदर बजलखिन हँ अपना भाषा में। बूढ़ होने हुए से कोई अथी नहीं आई। उनका दिमाग जो आए वो बहुत सुंदर है। वो अपने दिमाग से अभी जो चला रहे हैं उनके एवज में कोई नहीं है। मतलब बूढ़ भऽ गेलखिन तैयो हुनके मनमे दिमाग हुनकर चलि रहल छनि हिनका सबके अनुसार अनुसार। तऽ अलग अलग मतदाताके अपन अपन मत छनि आओर हमरा सब इएह सुनबाक आओर इएह सुनेबाक कोशिश कऽ रहल छी जे मतदाताके मोनमे की चलि रहल छै। ई यात्रा अनवरत चलैत रहतै आओर अलग अलग मतदाताके लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ अबैत रहब। तब धरि देखैत रहू मिथिला मिरर। नमस्कार, धन्यवाद।